एक तऽ धिया पुता नहि होइत रहै छलए। राणा माइ से एकटा धियो पुतो मंगलियै, 42 बरसके उमरमे ओहो धिया पुता भेल। आ ओहो बेटाके केना पढ़ेबै से हम टेंशनमे रहै छी। मर्दाबा हमर दारू पी कऽ भरि सुखी चौक बौआइत रहै, छिछियाइत रहै, कोनो मतलब नहि रहै है। ये सुखी वाली, अहाँ कैले हमरा पढ़ै छियै एते टेंशनमे बजतियै? कैला नहि बाजू, भरि दिना चौक आर पर छिछियाइत रहै छै, अहाँके कुछो फुराइत रहैया? बेसी बजबै तऽ अहाँके एको रत्ती टेंशन होइत रहैया जे हमर बाल बच्चा केना खायत, केना रहत? रे की टेंशन, तऽ हम की करियै टेंशन? पियै आब ला हम खाली सोफिया पी लै छी, कहै छै दारू। कतऽ सफिया दारू पियै छियै? देखै छियै, चलि अबै छी। ओहिसँ रहै छी मुँह लटकौने। तऽ लटकाउ नहि तऽ कथी करू? अहाँके पूजा करू, आरती उतारू, थाली के पूजा लऽ कऽ मोन के जरा कऽ छोड़ि दैत रहै, काम धंधा कुछो फुराइत रहै अहाँके। तब हम जाइ छियै, हम हर हर खट खट छै जे चोर चौके पर बैठे। हँ, जाउ ने, कैला नहि छिछियाब, छोड़ि दियौ।